हमरो गामके रोड काटि कऽ ओ अपने आगाँ दूरापर जे छथि बना लेने छथि। तऽ 5 सालमे एको बेर एलथि है कि नहि? मना नहि अबै छै, साइडे साइडे एलथि, अपन चलि गेलथि। हमरा सबके तऽ एखन एहन बनल अछि माहौल जे औता तऽ एखन हम बान्हि कऽ पिटबनि। पिटियन तिटियन नहि, लेकिन जे विकास किछु नहि केलथि हे, ताहि लऽ कऽ मोन बहुत हमरा सबके गुस्सायल अछि। पैखाना बनेने छियै? हँ, पैखाना बनेने छियै। तकर पाइ भेटलै? हँ, ओ पाइ भेट गेल छै। कतेक पाइ भेटलै? 12,000 रुपया। पूरा 12,000 भेटलै ओहिमे? हँ। घूसो नहि, घूसा लागल रहै ओहिमे कि नहि? पूरा भेटलै? हँ, घूस 2,000 रुपैआ लागल छै। लागल छलै। हँ। तऽ देख रहल छियै जे ई काकी पहिले हँसलथि है, आओर तहन जखन लोक प्रेशर देलकनि हँ तऽ बतेलथि है जे 2,000 रुपया घूस लगलै है। दिक्कत की आबि रहल छै राशन कार्ड? नहि अबै है हमर राशन कार्ड। मुखिया जी कहै छै तोरा कमी छह, तू तऽ रोड पर चलै छह, कमा कऽ खायवला छह। अच्छा, कमी नहि छै अहाँके तऽ राशन कार्ड नहि बनतै? कमी इएह छै जे अहाँ खेतमे हम जाइ छी, खेसारी उखाड़ली, धान कटली, तऽ कमी कथी अछि? जय मिथिला, हम स्नेहा झा आओर अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर के चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। एहि कार्यक्रम के लऽ कऽ हमसब अलग अलग पंचायत आओर अलग अलग गाँव जा रहल छी। तऽ एहि कार्यक्रम के तहत आइ हमसब पहुँच गेल छी बाबूबरही प्रखंड के सतघारा पंचायत के श्याम सिद्धव गाँव में। एहि गाँवके एकटा बहुत बड़का, एतऽ अयलाके बाद हमरा सबके एकटा बात पता चलल, आओर पहिलेओसँ एकर ई सुनल छल जे एहि गाँवमे आजादीके बादसँ आइ तक एकोटा रोड नहि बनल छै, आओर ई कमला बलानके बीचमे ई गाँव अछि। तऽ एतुका जे वर्तमान मुखिया छथि जमील अख्तर, से कतेक काज एतुका स्थानीय लोकसभ लए केलथि हेँ, हिनका सभसँ बात करब आओर जानऽके कोशिश करब। ओहिसँ पहिले जे लोकनि हमर सबके वीडियो यूट्यूबपर देख रहल छी, हमर सबके यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ, आओर जे लोकनि फेसबुकपर देख रहल छी, फेसबुक पेजके शेयर आओर लाइक जरूर करी। तऽ चलू हिनका सभसँ बात करै छी आओर बुझऽके कोशिश करै छी जे सरकारी स्तरपर जे योजना सब, सरकार द्वारा जे पंचायती स्तर पर योजना सब बनायल गेल छै, तकर कतेक लाभ हिनका सब तक पहुँचलनि हँ आओर कोन कोन योजनासँ ई सब लाभार्थी भेलथि हँ। की नाम भेलै काकी अहाँके? शीला देवी। मुखिया जी की सब काज केलखिन हँ 5 सालमे? हम तऽ किछु नहि बुझै छी, हमरा सब गाँवमे तऽ किछु नहि केलथि हँ। एकटा जे नल जल योजना देलथि, ओहो सौँसे नल लगा देलखिन, जल आइ तक एक चुरुक नहि देलखिन। आओर ओ की करत? नल जल वाला पाइप सब लागल छै? पाइप लागल छै आ जल नहि आबि रहल छै। कते दिन पहिले लगलै? साल भरि पहिले। पानि एको दिन नहि एलै? पानि एको दिन नहि एलै। जाँच भेलै कि ठीक छै कि नहि, ताहिके बाद कहियो नहि पानि एलै। तैयार तैयार ठीक छलै? तहिया जल आयल छलै, ताहिके बाद से कहियो नहि एलै? नहि, कहियो नहि एलै। शिकायत लऽ कऽ गेलियै ने अहाँ सब मुखिया जी लग? सब सब दिना कहै छथिन आइ होइ छै, काल्हि होइ छै, कहियो भेबे नहि केलै। तऽ आओर कथी अहाँके घर तरमे पाइ, घर तर लए पाइ भेटलै आ प्रधानमंत्री आवास योजनामे? आइ 15 साल पहिले भेटल रहै ओ 15,000 वाला। इंदिरा आवास वाला? हँ। अच्छा, पैखाना बनेने छियै? हँ, पैखाना बनेने छियै। तकर पाइ भेटलै? हँ, ओ पाइ भेट गेल छै। कतेक पाइ भेटलै? 12,000 रुपया। पूरा 12,000 भेटलै ओहिमे? हँ। घूसो नहि, घूसा लागल रहै ओहिमे कि नहि? पूरा भेटलै? हँ, घूस 2,000 रुपैआ लागल छै। लागल छलै। हँ। तऽ देख रहल छियै जे ई काकी पहिले हँसलथि हँ, आओर तहन जखन लोक प्रेशर देलकनि हँ तऽ बतेलथि हँ जे 2,000 रुपैआ घूस लगलै हँ। आओर हर जगह हमरा सबके इएह सुनऽ लए भेटल हँ जे 12,000 पर 2,000 बान्हल छै। की नाम अइ काकी अहाँके? चंचला देवी। अहाँके की सब, कोन कोन योजनामे पैसा भेटलै? कुछो योजनामे नहि हमरा पैसा भेटलै यऽ। पैसा एकटा हुए लेट्रिन हमरो छै बनल। बनल छै? हँ। तकर पाइ भेटलै? हँ, भेटलै। तऽ अहूँके घूस देबऽ पड़लै कि पूरा 12,000? नहि, हमहूँ देने छियै 2,000 रुपैआ। 2,000 रुपैआ देने छियै। तऽ ई 2,000 टकिया ककरा दै छियै? केकरा दै छियै? आब जे कोइ दियाबै छथिन तकरे दै छियै। जे दियाबै छथि पैखाना तिनका दै छियै? हँ। तऽ सरकार द्वारा तऽ एहन कोनो नियमे नहि छै जे 2,000 दऽ कऽ अहाँके लेबाक अइ 10,000, तऽ किया दै छियै घूस? तऽ आब हमसब तऽ नहि बुझै छियै, जएह कहबै सएह अहाँ बुझबै। एखन तऽ हमरा बजा कऽ लबो गेलखिन गऽ, तऽ सएह आबि कऽ देखलियै, नहि अबितियै तऽ बुझतियै? सही बात छै। मुखिया जी की सब काज केलथि हँ 5 साल? हमरा कोनो काम नहि केलक हँ, बस भऽ गेलै एकटा लेट्रिन, बस भऽ गेलै। आओर किछु काज नहि भेलै हुनका द्वारा? एहि गाममे कोनो काम भेबे नहि केलैए। तऽ अहाँ सबके रोड सब तऽ मने मुख्य सड़को सब नहि बनल छै, तऽ ई गली वाला पिच सब से ढलाई भेल छै? नहि, कतहु नहि किछो हे। किछु नहि? किछु नहि। मुखिया जी की तहन की केलखिन हँ 5 साल से? किछो नहि केलखिन गऽ। लाइट सब, पोल पर लाइट सब लागल छै? पोल पर लाइट आओर कहाँ लागल छै। एकोटा पोल पर नहि? एकोटा पर। तऽ अहाँ सब जाइ छियै ने मुखिया जी लग शिकायत लऽ कऽ? हमसब नहि जाइ छियनि। हम कैला कहियो हमसब मतलब नहि जाइ छियनि मुखिया जी लग। नहि जाइ छियनि? हँ, धिया पुता गेनहार छै तऽ धिया पुता जाइ छै, हमसब नहि जाइ छियै। की कहै छलियै काकी? की की कहै छलियै अहाँ? कहै छनि काजे नहि किछो करै हइ तऽ जेतै कथी करै ओकर मुँह देखै लए जेतै मुखिया जीके आँय जितबै लए एलियै यऽ तऽ कहतै गोर लगै छी प्रणाम करै छी आ भऽ जाइ हइ भोट लेल तऽ बैठ रहै छथिन। एखन आबै छथिन भोट कालमे? अयबो नहि केलखिन गऽ, डरे एलखिन। एकटा दियोर जे हमर छथिन से बात कहलखिन, तहियासँ अयबो नहि केलखिन गऽ, घुरियो कऽ नहि। अच्छा, बात कहि कऽ भगा देलखिन। तऽ की करतै? किछो नहि, नहि रोड हइ, नहि सड़क हइ टोलमे। वर्षा जे होइ छै हमरा सबके हाट बाजार नहि जायल होइ छै। हमरा सबके एगो पेशेंट जे रहै छै, डिलेवरी रस्तेमे खतम भऽ जाइ छै रोड दुआरे। हँ तऽ की, आ नहि लैट्रिन, नहि बाथरूम, किछु नहि, हमरा सबके किछु नहि। अहाँ सब जाइते नहि छियै मुखिया जी लग कोनो शिकायत लऽ कऽ? मुखिया तऽ बनल छै। नहि, एकटा बच्चा जे पढ़ै छथिन हमर, आ से जे जाइ हइ कोनो कागज लए तऽ कहतै कि छुट्टिए नहि है, आइ हेबे नहि करै गाम पर, आइ फन्ने ठमन गेल हइ, चिन्ने ठमन गेल हइ, घुरि कऽ चलि अबै हइ बच्चा सब। भेटे नहि दै छथिन? हँ। अहाँके की नाम अइ? ममता देवी। की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 सालमे? किछो नहि केलखिन गऽ। 5 सालमे किछु काज नहि केलखिन हँ? नहि। की काज नहि केलखिन हँ? मतलब अहाँ सबके की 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 काज नहि भेलै? कोनो नहि इन्दिरा आवास मिलल गऽ, नहि किछो नहि मिलल गऽ। अहाँके नहि भेटलै घर लए पाइ? नहि। तऽ मुखिया जी के जाकऽ कहने रहियनि कि हमरा जरूरत अइ, हमरा चाही? नहि गेल रहियै। नहि? नहि। तऽ किया नहि जाइ छियै शिकायत लऽ कऽ? तऽ हमसब नहि जाइ छियनि, गार्जियन गेनहार जेथिन कि हम की सब करऽ जेबै। तऽ अहाँके पैखाना बनल छै? नहि। सेहो नहि बनल नहि छै? छनि बनल। आ एहि वार्डमे किछु काज भेलैए मुखिया जी द्वारा 5 सालमे? नहि, किछो नहि भेलैए। इम्हर आबै छथि एको दिन? 5 सालमे एलथि है एको दिन? नहि। कहियो नहि? कहियो नहि। की की नाम अइ अहाँके? गुदरी देवी। की 5 सालमे एको बेर नहि एलखिन हँ? कहियो नहि अबै छथिन मुखिया जी। की करै लए औथिन मुखिया जी? मुखिया जीके गमे नहि छनि एहिठामकाके। बाढ़ि बोखा दाही भँसी किछुमे नहि अबै छथि देखै लए, कोनो अथीमे नहि। कतहुसँ मन होइ छनि तऽ एकटा पन्नी मन होइ छनि तऽ भेज दै छथिन ककरो दिया, नहि होइ छनि तऽ नहि भेजै छथिन। राशन कार्डमे साउसके मे पुतोहुके नाम जोड़ि देलखिन। 5टा बच्चा है, 2 प्राणी छी, आ 5 बच्चा 2 प्राणीमे साउसमे मसोमात साउस है, नाम जोड़ि देने है, आ जातिके हरिजन छी, आ राशन कार्डमे नाम छाँटि देने है। तऽ हमरा दै छथि कि मुखिया? मुखिया जीके दूरापर जाके गारि पड़ि एलियनि जे हमरा किया नहि राशन कार्ड दै छी। मुखिया जी कहलखिन आइ देब, काल्हि देब। 100 फॉर्म मङ्गा मङ्गाके ले लेत, आ एकोटा फॉर्मके कोनो अथी नहि दऽ रहल छै। कते दिनसँ अप्लाई कऽ रहल छियै राशन कार्ड लेल? जाहि दिनसँ जे हमर नाम छाँटि देलखिन, 5 सालसँ जे हमर नाम छँटने छथिन, तऽ 5 सालसँ हुनका लग दौड़ बरहा करै छियनि। कहियो काज नहि भेल? नहि, डीलर लए, मुखिया लए दौड़ बरहा करै छियनि, मौज नहि कऽ रहल छथि। कहैया कि साउसमे नाम जोड़ि देने छी, साउस हमरा नहि दऽ रहल छथि, तऽ साउस हम झंझट करै छी जे हमरा राशन दिअ। साउस कहै छथिन हमर है, हम कहै छी हमर है, दुनू साउस पुतोहमे झगड़ा होइए। पैखाना बनेने छियै अहाँ? नहि, पैखाना दिया कहलथि कि जे पैखाना बनबैके अहाँ 12,000 रुपैआ पहिले लगाउ। हम गरीब छी, हमरा कोनो दुआरा नहि, हम कतऽसँ बनायब? हम कहलियै पैसा दिअ, बनायब। तऽ कहलकै नहि पैसा देब तऽ नहि बनायब। नहि पैखाना तऽ कतऽ जाइ छियै तहन अहाँ सब? बाहर गाछी कलम गाछ, हँ, बाधे बोने गाछी कलम जाइ छी। एखनो मतलब बाध बोनमे? बाध बोनमे। इन्दिरा आवास नहि देलथि, इन्दिरा आवास बिनू नहि छी, जेना तेना टुटली मरैयामे गुजर कऽ रहल छी। नहि दै छथि, हर बेर कहै छथि घर देब, घर देब, नहि दै छथि घर, तऽ की करथिन मुखिया जी हमरा सबके? की नाम है अहाँके काकी? रामवती देवी। की सब काज केलखिन हँ 5 सालमे कोइ मुखिया? काज नहि, कुछ नहि, कुछ काज नहि। हमरा सबके कोइ व्यवस्था नहि, रहैके ठोर नहि, घर अबै बाढ़ि अबै घर दुआर गिर पड़ै। की कहै छियै? कनी हालत देख लियौ एक एक मिनट। ई अहाँके घर छी? हँ, ओहि अन्दरमे है, अभी गिरली आ डाँट टूटि गेल गा, चललो नहि होइया। अच्छा, ई जे गली छै? हँ हँ हँ। तऽ की अहाँ सब तहन ई शिकायत लऽ कऽ मुखिया जी लग जाइ छियनि कहल? आ मुखिया जी लग गेलियै, मुखिया जी कहै छै अहाँ जे वोट देने छी जे हम अहाँके बना दू। अच्छा, अहाँ सब वोट नहि देने छियनि? सब मिल कऽ देने छियै। तहन किया कहै छथिन वोट नहि देने छियनि? ओ कहै छथिन हम अपने जीत गेली, 3 मंजिला हमरा भऽ गेल, अहाँसँ कोन काज है? तऽ ई जे मुखियामे ठाढ़ छथिन ओकरा 5 मंजिला सरकार दऽ देथिन आ हमसब ओनाहिए रहब, डाँड़ लिबा कऽ चलब, भूखे मरब। नहि इन्दिरा आवास भेल गऽ, नहि 6000 वाला, नहि हमरा कूपन देने छथि। चलू 25 आदमी परिवारमे कूपन एकटा नहि, नहि हमरा किरासन तेल मिलैए। तऽ राशन कार्ड नहि छै अहाँ? नहि छै। किया, अप्लाई केने छियै? अप्लाई केल करैत करैत तऽ आब हमर बुझि पड़ैया 60 बरस पुरि गेल। तऽ की दिक्कत की आबि रहल छै राशन कार्ड नहि के? अबै है हमर राशन कार्ड। मुखिया जी कहै छै तोरा कमी छह, तू तऽ रोड पर चलै छह, कमा कऽ खाय वाला छह। अच्छा, कमी नहि छै अहाँके तऽ राशन कार्ड नहि बनतै? कमी इएह छै जे अहाँ खेतमे हम जाइ छी, खेसारी उखाड़ली, धान कटली, तऽ कमी कथी अछि? तऽ ई 5 सालमे की सब काज मुखिया जी अहाँ सबके कुछ वार्डमे, नहि अहाँ केलथि सबके पंचायत? कुछ नहि, कुछ नहि। सी ओ मुखिया कुछ नहि, किछु काज नहि केलखिन? कुछ नहि। अपन अपन चलू जे हुनका कपारमे एल्बेस्टरके घर ठेकै छला से देखियौ गऽ दू मंजिला आ हमरा देख लिअ हालत पहिने जे चलू कनि आगाँ बढ़ि जियौ। देख रहल छी अहाँ सब जे लोकक जे आक्रोश छनि आर ओ अपना जगह बिल्कुल सही छै जे कहि रहल छथि जे आश्रम एकटा कूपन नहि देल होइ जे एकटा राशन कार्डमे जे 5 सालसँ सिफारिश केलाके बाद नहि बनै छै। की नाम है? पुतोह गाछ देवकी देवी। बेटी पुतोह जे जाइ है तऽ एते पानि हेल कऽ गाछी बिरछी जाइ छै बाहर भीतर, बुझलखिन? एते पानि है, चलती देखती स्थिति। पैखाना नहि बनल? नहि नहि, एते पानि हेल कऽ बेटी पुतोह गाछी बिरछी दै छै, बुझलखिन? जाइ छियै मुखिया जी के कहल? न हँ, कह जाइ छियै, लिख कऽ लऽ जाइ छै सबटा कागज, एते एते गेट फोटो जमा कऽ लै है आ कुछो नहि दै है, बुझलखिन? एते एते फोटो जमा कऽ लै है आ कुछो नहि। एहि गाममे कुछो नहि होइ है। बाढ़ि जब है तऽ एकटा नाव नहि ओहिठिना लगा दै है जे ई सब केना जान बचि कऽ कनि अन्दर भगतै, से सब कुछो नहि होइ है। बाढ़ि कालमे पूरा पानि भरल रहै? हँ, भरल रहै छै। एकटा सबमे कोनो मदद नहि भेटै छै? कुछो नहि। एकटा पन्नी करिकबा 5 हाथके काटि काटि कऽ एकटा पन्नीमे 4 आदमीके देतै, बुझलखिन? के अलावा कोनो काज कुछो नहि। ओहिके अलावा कुछो नहि, नहि घर खसी, नहि पाइ, नहि कौड़ी, कुछो नहि। एकटा पन्नीके 4 खंड देतै, सौंसे सौंसे देलै, एकटा 4 खंडी कऽ कऽ एना कऽ फेक देतै। बुझल? सालमे इम्हर आब एलथि है एको बेर मुखिया जी देखल अहाँ सबके स्थिति? नहि एलै, कुछो नहि एलै, एको बेर नहि? एको बेर नहि एलै, नहि एलै बहिन। मैथिली बाजू ने। की नाम है? सीता देवी। की अहाँके की सब भेटलै मुखिया जी के हमरा कार्यकाल? सबके कुछो नहि भेटल गऽ। घर ला पाइ नहि भेटल? नहि, कुछो नहि। नहि कहै छी, जितिया पाबनि कऽ के गेलियै हुनका दरवाजा पर, आधार कार्ड आर लऽ कऽ कहलखिन अबै लए, गेलियै तऽ कहलकै जाउ अहाँ सबके काम भऽ जायत। 5 साल भऽ गेलै, कुछो नहि। कोनो नहि, नहि लेट्रिन, नहि बाथरूम, नहि इन्दिरा आवास, कतहु किछो नहि। लैट्रिनो बाथरूम नहि छै? अहाँ सब एखनो बाधे बन पे जाइ छी? कनि टहलि कऽ जैतियै तब ने देखतियै हमसब एतेक पानि। तऽ टहलबे करबै तऽ अहाँ सबके इम्हर पोल सबमे लाइट सब लागल छै? नहि, कोनो नहि लाइट, किछु नहि। नहि, इएह पोले है आ लाइने है, सएह बुझियौ लोक अपन अपन बारे है, बस भऽ गेलै लगाके। अहाँके की नाम है? प्रमिला देवी। की दिक्कत छै अहाँके? हर चीजके दिक्कत अछि, नहि घर अछि, नहि किछु अछि। दियादके घरमे रहि रहल छी। अखन दियाद निकालि देत घरसँ तऽ रहैके नहि कतहु, ठाढ़ होइके नहि खोपड़ी अछि, नहि किछु अछि। मुखिया जी लग गेलियनि जितिया उपास 3 साँझके केने, मुखिया जीके कहलियनि हमरा सबके नहि 6 हजरिया बाढ़िमे के पैसा आयल, नहि इन्दिरा आवास देलक। तऽ कहलियै तऽ कहलक अहाँ सबके नाम आबि गेल अछि, आब पैसा उठि जायत, फल्लाँ हैत, किछु। अखन तक किछु नहि भेल। 5 साल बीत गेल आ किछु नहि भेल। अखन हमरा सबके रहै लए नहि अछि, दियादके घरमे रहै छी। दियाद घर बनौलक तऽ ओहि घरमे रहै छी। हैया देख, टूटल फाटल माल लए बन्हने छी, सएह घर अछि बस भऽ। हँ, हमरे। तऽ 5 सालमे मुखिया जी एको बेर इम्हर एबो नहि केलक? हमसब सकल नहि देखै छियनि गाँव घरमे अबैत, कहियो सकल नहि देखै छियनि मुखिया जीके। एखन आबै छथि कि नहि भोट काल? नहि, एखनो नहि अबै छथि। एन्हर हरिजन टोल छनि से एक बेर नहि टपि सकै छी, टपिए नहि सकै छी। हमसब कहियो सकल नहि 5 सालमे देखलियनि मुखिया जीके श्याम सीधामे टपैत कहियो। देख रहल छियै जे इएह की की कहै छलियै काकी? कहलियै ने से अयरमे कतहु किछो नहि, एतेक घर दुआरिमे बाढ़िसँ तऽ मुखिया जी घुरिके एबे नहि केलखिन। बाढ़िओ कालमे कोनो मदद नहि भेटै? किछु नहि, बुझल? ओ नहि आबै छथि इम्हर तऽ अहाँ सब जाइ छियै ने शिकायत लऽ कऽ? जाइ छियै तऽ कहाँ अबै छथिन, तैयो ने किछु बजबे नहि करै छथिन। किछु कहबे नहि करै? बजबे नहि करै छथिन। कहतै कि भऽ जायत, जाउ ने, जाउ ने। अहाँके की दिक्कत छै? की घर तर लए पाइ नहि भेटलै? किछु नहि, एकदम निसठ गरीब छियै ने। गाछी बिरछीमे जाइ छी पैखाना करै लए, बुझलखिन? से जाकऽ मुखिया जी के कहबाक चाही ने जे पैखाना नहि। कहैत कहैत थेथर भऽ जाइ छै, बुझलखिन? कहैत कहैत पाइ लऽ कऽ घर बनाउ तब देब, तखन देथिन। हँ, आ 5टा धिया। हम चलै छी, किछु गोटेसँ आओर छथि, किछु गोटे हुनका सबसँ गप करै छी। आर की नाम है काकी अहाँके? अनुरागी। की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 साल? किछो काज नहि केलखिन गा। किछु काज नहि? की की काज नहि केलखिन? अहाँके की नहि भेटलै? नहि इन्दिरा आवास देलकै, नहि लेट्रिन बाथरूमके देलकै। अहाँके बाथरूम पैखाना नहि छै? नहि। तऽ ओ तऽ बना बना कऽ तहन फोटो खिचा कऽ देल जाइ छै, से केलियै? नहि। से तऽ करबै तखन ने। तऽ छी गरीब आदमी तऽ कतऽसँ बनतै? तऽ घर घर लए पाइ भेटल छै? नहि, नहि। आर इम्हर 5 सालमे मुखिया जी एको बेर एलथि? नहि अबै छथिन। एको बेर नहि? देखू लए नहि अबै छथिन। 5 सालमे एको बेर अहाँ सबके दिक्कत देखल? नहि, नहि। तऽ अहाँ सब जाइ छियै ने कहऽ लेल? हँ, जाइ ने छियै कहै लए। की कहै छथिन? कहै छै अबै छी, अबै छी, भऽ जेतै, भऽ जेतै, नहि होइ छै। की नाम है काकी दाइ अहाँके? हमर दुलारी देवी। की की दिक्कत छै? हमरा की दिक्कत अछि, जते कहै गेलनि गऽ ततबे सब लिए छै कि नहि कि हमरे। अहाँके की दिक्कत छै? वृद्धा पेंशन भेटै छै? हँ, बूढ़ा पेंशन भेटै भेटै छै 400 टाका। हँ। राशन कार्ड छै? हँ, राशनो कार्ड छै। हँ। पर कोटामे राशन सब भेटै छै पूरा? भेटै छै, पूरा नहि, जेना ओ सब कहलकै गऽ ने तहिना ओ 4 किलो भेटै छै। 4 किलो, 1 किलो के काटि काटि लै छै। हँ। घर तर लए पानि नहि भेटलैए? हँ, नहि। नहि तऽ मुखिया जी के कहलियै ने जाकऽ? मुखिया हमरा जायल हैत से जायब। नहि। अहाँके की नाम छै दाइ? अहाँके भेटै छै वृद्धा पेंशन? भेटै छै। आओर की घर तर लए पाइ भेटलैए? नहि नहि। नहि नहि भेटैए। तऽ मुखिया जी के कहै छियनि? मुखिया जी के चिन्हबो नहि करै छी, अयबो नहि करै छी। 5 साल मे एको बेर नहि? कहियो नहि, कहियो नहि, चिन्हबो नहि करै छियै। इम्हर देखऽ लए एको बेर नहि अहाँ सबके स्थिति बाढ़िओमे नहि देखै लए, दिग्गजो करऽ नहि अबैया। बाढ़िओ कालमे कोनो मदद नहि। अहाँके की नाम छै दाइ? गुलाब देवी। की अहाँके भेटै छै वृद्धा पेंशन? हँ। भेटै हँ छै? भेटैया 400 के। 400 के। राशन कार्ड छै? हँ, से सब छै। ओहिमे भेटै छै कोटामे राशन? हँ, राशन भेटै। घर तर लए पाइ भेटल छै? भेटल अछि वएह 20,000 वाला आर। इंदिरा आवास वाला मे? हँ। अच्छा, पैखाना बनल छै? हँ, पैखाना बनल छै। पाइ भेटलै ओहिमे? हँ, 12,000। पूरा 12,000 भेटलै? हँ, भेटलै। हँ। अहाँके की नाम? रामसती देवी। अहाँके भेटै छै वृद्धा पेंशन? हँ, बूढ़ा पेंशन भेटै, वएह 400। अच्छा, आओर कोनो आओर की दिक्कत छै? तऽ अथी दैया, राशनो कार्ड दै है। दैया राशन? घर तर लए पाइ भेटल छै? घर या 35,000 वाला। 35,000 वाला भेटल छै। आ किछु कक्कार बाबा सब सेहो छथि, हम कोशिश करै छी हिनका सबसँ बात करके। की नाम छै? हमर नाम संजय कुमार मिश्रा अछि। की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 साल? मुखिया जी तऽ आइ तक मे हम नहि किछु देखलियनि हँ करैत, सिर्फ आबै छथि कहियो काल के अपन काते काते एलथि तऽ काते काते चलि गेलथि। लोक सब भेटघाट कऽ कऽ ओकर दिक्कत बुझऽ के कोशिश नहि, आइ तक नहि। अगर हमरा सबके, हमसब बाढ़ि पीड़ित गाममे छी, बाढ़ि हमरा सबके हर साल अबैया, लेकिन ओकर बावजूदो हँ आइ तक बाढ़िके देखैयोके लेल नहि कहियो एलथि कि ई सब जिन्दा छथि या मरि गेलथि। सिर्फ वोट लै बेरमे चाहे कतबो थाल रहिता या पानि होइ कुछ होइ, हँ ओहि वोट लै बेरमे जरूर जे हइ से एता, ओकर बाद जे हइ अबैके कोनो आशे नहि छै कि ओ एबो करता कहियो घुमि कऽ। अहाँ सब जाइ छियनि शिकायत लऽ कऽ कोनो काज बहुत रहै छै? शिकायत लऽ कऽ जाइ छियनि। की कहै छथिन? कहै छथिन हँ हँ हेतै, ई काम हेतै, बस मुँहसँ भऽ गेलै, एहिके बाद आइ तक कहियो भेलै नहि। अच्छा, मनरेगा वाला में जे प्रधानमंत्री के योजना छलनि कि 100 दिन के काज भेटबाक चाही, ओहिमे भेटलै या एतऽ कोनो काज? किछु नहि, एको दिन का काज? एक दिन के काज नहि। जॉब कार्ड छै? हँ हँ, कुछ कोनो कार्डे नहि बनै छै, कुछ बुझिते नहि छियै हमसब कहिया की बनै छै नहि बनै छै। किछु बाबा सब सेहो छथि, हम कोशिश करै छी। बाबा, की नाम भेलै अहाँके? दिनेश राम। की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 साल? कोनो काम नहि केलखिन हँ। कोनो काम नहि? नहि। अहाँके वृद्धा पेंशन भेटै छै? नहि। नहि? नहि मिलैया हमरा। घर तर लए पाइ भेटल छै? नहि, घर नहि पर नहि मिलल है। तऽ जाइ छियनि मुखिया जी लग? मुखिया जी लग आइ कहै छै आइ मिलत काल्हि मिलत। अच्छा, जाइ छियनि तऽ आइ मिलत काल्हि मिलत। हँ। आओर कोनो काज अहाँ सबके पोल सबमे लाइट सब लागल छै? हँ, नहि। नहि? नहि लागल है। 5 साल में मुखिया जी एलथि है कि नहि एको बेर अहाँ सबके दिक्कत देखऽ लेल? एको बेर नहि एलखिन हँ। एको बेर नहि? नहि, एको बेर नहि। आ वोट काल में आबै छथिन? वोट काल में काते काते आउ तक चलि जायत। अच्छा, वोट काल में आबै छथिन। की नाम छै अहाँके? देवानंद मिश्र। की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 साल में? कुछ नहि केलखिन हँ। किछु नहि मतलब ई पूरा वार्ड में किछु काज नहि भेलै? हमरा श्यामतीधा पंचायत ग्राम में किछु नहि केलखिन हँ। अच्छा, पूरा गामे में कोनो काज किछु नहि केलखिन हँ, एकदम किछु नहि केलखिन हँ। अहाँ सब जाइ छियै ने कोनो शिकायत? 200 मीटर तक नहि रोड बनेलखिन हँ। तऽ जाइ छियै ने अहाँ सब? हमरो गामके रोड काटि कऽ ओ अपने आगाँ दूरा पर जे छथि बना लेने छथि। तऽ 5 साल में एको बेर एलथि है कि नहि? मना नहि अबै छै, साइडे साइडे एलथि अपन चलि गेलथि। हमरा सबके तऽ अखन एहन बनल अछि माहौल जे औता तऽ अखन हम बान्हि कऽ पिटबनि। पिटियन तिटियन नहि, लेकिन जे दिक्कत विकास किछु नहि केलथि है, ताहि लऽ कऽ मोन बहुत हमरा सबके गुस्सायल अछि। अहाँके की नाम छै बाबा? हमर नाम बिकाउ मिश्र। की दिक्कत छै? दिक्कत तऽ इएह, कोनो देखरेख नहि कऽ रहल छथि, जेना जिता दै छै आ किछु नहि जनताके देखबाक चाही कि नहि से। 5 साल में एको बेर एलखिन? नहि, नहि अबै छै। नहि? वोट काल में आबै छथिन? हँ, वएह कैंडिडेट सब खड़ा केने छै एंटी पर एंटी। अच्छा, ओ सब अपन अपने कहाँ अबै छै ना, अपने अपने जे अबिता कि नहि जे हँ कोनो बुझतियै से नहि किछु बजै छै। तऽ अहाँ सबके इम्हर रोड सब एकोटा नहि बनल छै? नहि, इहो यऽ प्रधानमंत्री योजना वाला से अखनो चलि रहल छै, नहि तऽ ई रोड तऽ बड़ बेकार छलै। ठीक छै। हम सहयोगीके कहबनि कि कनि आगू चलि कऽ जे छै से रोडके स्थिति सेहो देखा दै छी जे कोन तरहक। की नाम अइ अहाँके भैया? सोनू कुमार मिश्र भेल नाम। की सब काज केलखिन हँ मुखिया जी? पाँच मुखिया जी किछु नहि केलखिन हँ। दोसर बात जे जहियासँ आजादी भेलै हमरा गाँवमे फर्स्ट बेर ई रोड बनि रहल छै आओर कोनो विकास आइ तक किछु नहि केलखिन मुखिया जी। 5 सालमे नहि घुरि कऽ एलखिन हन। किछु कहै लए जाइ छियनि तऽ कहै छथिन ठीक छै, भऽ जेतै, भऽ जेतै, भऽ जेतै। आइ तक कोनो जे लाभान्वित नहि छै, किछुके ककरो नहि देलखिन। नहि वृद्धा पेंशनमे किछु आदमी छथि, हुनको नहि नाम जोड़ेलखिन हन। दोसर बात जे वोटर लिस्टमे ततेक हेराफेरी केलखिन जे पब्लिक परेशान छै। पत्नीके एकमे तऽ पत्नीके पतिके 3मे दऽ देने छथिन। ततेक हेराफेरी गैदरिंग केलखिन हन। हमरा सबके पंचायतमे, हमरा सबके वार्डमे पासमान आओर पाल नहि अछि। आब कतऽसँ उठा कऽ अनलखिन, टाइटिल बना देलखिन हन, की केलखिन हन से किछु नहि फुराइए। हमरा सबके देखै छियै किछु नाम मिल नहि रहल छै। आब हुनका की मनसा छै हमरा सबके प्रति पता नहि, आब वएह जनता। तऽ अहाँ सब तऽ यंग छियै, ताहिके बावजूद जे एतऽ घूस लऽ लेल जाइ छै या एहि तरहक, तऽ एहि सब बात पर किया नहि ध्यान दै छियै? हम अमल करै छियै एहि सब बात पर, सब किछु अमल करै छियै, लेकिन आब बैकडोरसँ की कतऽ चलि जाइ छै से नहि हमसब बुझि पबै छियै। किछु गोटे आओर छथि, हम कोशिश करै छी हिनको सबसँ कनि सुनि लियनि कि की कहि रहल छथि। तऽ की नाम छै अहाँके? हमर नाम कोशिला है। की दिक्कत छै दाइ? पेंशन नहि भेटैए। अच्छा, तऽ फॉर्म तॉर्म भरने छियै पेंशन लए? नहि, फोटो आर जिकी के लोकके देलियै। देलियै? हँ, नहि कोइ दिया किछो नहि। तऽ की दिक्कत छै? नहि दिक्कत, पाइके कनि। अच्छा, तऽ मुखिया जी के जाके कहलियनि? कहलियै मुखिया जी के। की कहै छथिन? कोनो बात नहि। कोनो बात नहि? नहि। आ घरके हमरा भेटल, घर भेटल है हमरा। भेटल छै? हँ, हैया घर है, देखै छियै, घर भेटल है हमरा, घरके दिक्कत नहि छै। तऽ चलै छी, हम सहयोगीके कहबनि कि कनि कैमरा पैन कऽ कऽ जे छै से रोडके स्थिति सेहो देखा दैत जे एहि गाम लए ई छै जे आजादीके बादसँ एकोटा रोड एखन तक नहि बनल छै। आओर हम सहयोगीके कहबनि कि कनि कैमरा पैन कऽ कऽ ई पहिले नल जलवला, हमसब उम्हर रोडके स्थिति देखाबै छी ताहिसँ पहिले कनि नल जलवला स्थिति सेहो देखा दी जे ई पाइप जे छै से ई नल जलेवला छै आओर एकर स्थिति देख कऽ अहाँ सबके अन्दाजा लागि गेल हैत जे कतेक पानि एतऽ आबैत हेतै। आओर 1 सालसँ कहि रहल छै जे ई पाइपलाइन सब लागल छै, लेकिन एहिमे ने नल लागल छै आओर ने एकर किछु। अहाँ जे स्थिति छै, प्रेजेंट स्थिति, ओ देख कऽ अहाँ सब समझि सकै छियै जे कतेक पानि एतऽ आबैत हेतै आओर कोन तरहक जे जनता कहलथि हँ जे पाइपलाइन टा लागल छै आओर नल लागल छै पर पानि कहियो नहि एलैए, जे नल लागल छै आ जलके एक बून्दो कहियो नहि देखायल हँ, तऽ ओ स्थिति देख कऽ अहाँ सबके अपनो अन्दाजा लागि सकैए। आओर सहयोगीके कहबनि कि कनि रोडके स्थिति सेहो देखाबै जे एहि गाँवमे आजादीके बादसँ एखन तक एकोटा रोड नहि बनल छै आओर ई एखन जस्ट ई गिट्टी सब बिछायल गेलैए आओर ई रोडके जे छै से शुरुआत कयल जा रहल छै। तऽ अपने सब बुझि सकै छियै जे एहन एहन गाँव छै एतऽ, श्याम सिद्धव गाँव, आओर एहिठमन जे छै एकटा रोड नहि छै आओर एहि गलीके जे एकटा रोड छै एहिमे बहुत बड़का आबादी छै, एहिमे लोक बहुत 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 घरवासी एहिमे रहै छथि आओर एहि रोडके जे स्थिति छै से देख कऽ अन्दाजा लगायल जा सकैए जे एखन बाबा ओतऽ बात केलथि आ कहलथि जे मतलब रोडके कनि देखा दियौ, एहि रोडमे हमर कमरो टूटि गेल हँ। आओर किया नहि कमर टूटतै, जे स्थिति अहाँ सब रोडके देख रहल छियै एहिमे हमरा लागैए जे एहि रोडपर जे छै कोनो बूढ़ेटा किया, कोनो जवानो अगर खसता तऽ हमरा नहि लागैए जे हाथ पैर बचतनि। आओर एहि श्याम सिद्धव गाँवमे जे छै, श्याम सिद्धव गाँवमे जे छै 1सँ 1 आई ए एस आओर ब्यूरोक्रेट सब छथि आओर ताहिके बाद जे छै एहि गाँवके जे स्थिति छै से देख कऽ अन्दाजा लागि सकै छै जे 5 साल या 10 सालके कार्यकालमे। सहयोगीके इहो कहबनि कि कनि पोल सब दिस सेहो देखा दैत जे एकटा पोलमे जे छै से लाइट नहि लागल छै, जे जनप्रतिनिधि द्वारा कोनो काज एतऽ नहि भेलै आ 5 सालमे कोनो, चाहे ओ महिला छलथि या पुरुष, एकेटा बात कहलथि हँ जे नहि कहियो एलथि हँ घुरि कऽ आओर नहि कोनो काज हुनका द्वारा एहि पंचायतमे या एहि गाँवमे भेलैए। तऽ ई जे स्थिति छै से अहाँ सब लगभग हमसब हर पंचायतमे इएह देख रहल छियै, लेकिन किछु किछु पंचायत देख कऽ आओर बेसी ताजुब लागैत अछि जे 5 सालके कार्यकाल होइन या 10 सालके, जतेक मेहनत ओसब वोट कालमे करै छथि, इलेक्शन कालमे करै छथि, क्षेत्रमे जाकऽ घुमिकऽ लोकके कन्विन्स केनाइ जे हमरा वोट दिअ, आगू हम काज करब, ततबे अगर मेहनत ओसब तकर 10% मेहनत अगर 5 सालके कार्यकालमे करता तऽ हमरा लागैए जे कन्विन्सो नहि करऽ पड़तनि, लोक अपने मोने हुनका सबके वोट देतनि आओर फेरसँ वएह जनप्रतिनिधि चुनतै जनता। तऽ ई जनप्रतिनिधिके ई कर्तव्य छनि जे अपन क्षेत्रमे जाउ, कियाकि मुखिया अहाँके तैँ बनायल जाइए, एहि जानल पहचानल लोकके बीच अहाँ मुखिया बनै छी आओर एहि दुआरे मुखिया चुनल जाइ छी जे हुनकर दुःख आओर कष्टके देख कऽ ओकर जे निवारण छै से अहाँ कहियौ। बनल रहू मिथिला मिरर संग। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, बाबूबरही, मधुबनी।